हाँ। अहाँके भैया जे भेटल छल हाँ। तऽ कते डटकार के बोलै छल। ये एगो बात ई कहू तऽ सार हमर भैया के कते दिमाग के उ ओनाहिते बजै छलै बुझलियै, ओकरा बात के ओते वैल्यू नहि दू बुझलियै। अपना सब जाय ला तऽ जाइ छियै, लेकिन समाज के लोग सब अहाँके घर में नहीं रह देत तब? के नहीं रह देते आ कौन सार नहीं रह देते हमरा घर में? आय कथी हम समाज के कर्जा खैने छियै से हमरा नहीं रह देते? आय एगो बात ई कहू तो अपना दुनू कोई राजी छी तो कौन सार बसते? आय सार के हम काटि देबै बसते तो। दोसर के बात तो छोड़ू, लेकिन आ भौजी देख के हमरा डर लगे है, कोनो घर में नहीं ढुके देत तब। भौजी के बाप के घर ऐसे नहीं घुसा देता है, आय ओय में हमरो हक है, हमरो घर है, हमरो अबै घर में देखी छी के रोक ले है। हाँ, चलू, ओहि बात के लागे अहाँ एको रत्ती टेंशन नहीं लू। पापा ई तो पठिया है, ई तो बियाह कऽ के जाय है। सबसे पहिने बिजली भौजी के बात पहुँचाबऽ पड़तै। बाप रे बाप, आजकल के जन सब कते सुकुमारी भऽ गेलै से ने जानि, सुकुमार भऽ भऽ जाय गेलै ग। कहलकै कि जे गिरहतनी चलू ने अगाड़ी, हम अबै छी पीठे पर, से अखनी तक कतौ था पता नहि देखै छियै। ओकरा सबके हम खेत जाके देखा देबै तहन हम जाके घरोमे जलखै कलो सब बनेबै। अखनी तक नहि एलै ग, मन पीड़ा कऽ धऽ दैए ई सब हमरा। एक तऽ खेतमे एते काम करै लए लेटसँ आ ढौआ लेते कसि कऽ फ्रीएमे आबै है ढौआ। बाप, ऐसने के ओइ टोला के जन कऽ के लाबिते से नीक। ये भौजी, ये जुलुम भऽ गेलै ये। आ ये कथी भेल अहाँके? कल कुत्ता लेखा हकमै छी अहाँ। ये भौजी, ये भौजी, अहाँके घर बर्बाद भऽ गेल ये। आँय, हमर घर बर्बाद भऽ गेलै? आ ये पत्रिका, हमरा घरमे कहूँ आगि तऽ नहि लागि गेलै? ये भौजी, ये घर में नहि आगि लगल, ई पठिया बियाह कऽ के चलि आयल। पठिया बियाह कऽ के चलि गेलै? आ ये बौआ, अहाँ अपना आँखिसँ देखलियै गा? के कहलक अहाँके? हाँ ये भौजी, हम देखली गे, हम तब अहाँ लऽ एली गे, दौड़ते खसिते पड़िते है। अब कथी करू, कुछो समझ में नहीं आवे है हमरा। गे माय, गे माय, गे माय, गे माय, सबटा इज्जत प्रतिष्ठा माटि में मिला के धऽ देलकै। बहिन तऽ नाम गाम कऽ के गेबे केलै, कोर फुटा यो इज्जत प्रतिष्ठा डुबा देलक हमर। हम कथी करू? तऽ बौआ ये चलू ना। कोन लीला लगल है से ना जान। कते खान से खड़ा कइने ठड़ा भेले भेने मोन नक छका गेल हमर। ये हाँ। कते खान से ठड़ा भेल रह को तो पहिने, एके मतलब आदमी नहीं थी तो भरि रात भरि दिन अहिले ठड़ा भेल रह अहाँ। ये एक तो मंदिर में दुनू कोई बियाह केलिए आय, दू चार गो विध है उहो तो कर दियो, कह देते ना तब चल जाए नहीं घरे, भाभी होती कतौ गेल आब दियो ना। यौ अहूँ तो देखै छी कते खान से ठड़ा भेल छी, ठड़ा भेले भेले गोर हाथ दुखा गेल, कथी दोसरो ठाम चलि गेल तऽ भरि राति ठड़ा भेल रहब अपना से। बात नहीं धर पड़ा ऐते नहीं भाभी, तब परिच के अपना आर के घर में ल जाते बुझलिए। यार, कते लेट लगा। ए निर्लज्जा निर्लज्जी सब सबटा लाश हम धो कऽ पी गेली। आय आइए अहाँके जे हम बारम्बार समझेली ऐ चोरनिया ही छोरी से बियाह नहीं करू, तऽ हमर बात काटि कऽ अहाँ छोरी से बियाह करिए लेलियै, अपना घर में लाबिए लेलियै, अहाँ अपन मन फर्जी करै छियै। देखियो भौजी, अभी हल्ला नहीं करू, अहाँ के जे कह के हबे ने से हमरा बाद में कहब, अभी जे विध है ने से करू आ हमरा घरवाली के हमरा घर में ल चलू बुझलियै। ए हम एकरा पर छु, आय खर्रा पर है सकरा हम नहीं झाटब। आय हे हमरा जे खर्रा लेके झटबे त अहूँ के झाड़ू लेके हम झटिया देब। आइए छियै कनिया बहुरिया, अहाँ के बोली में एको रत्ती लस्सी नहीं हबा। देखियो भौजी, अहाँ ओते बात नहीं करू, हमर कनिया के अहाँ सुप सुप परिस देबै त ये नटंकी करबै से कहू अहाँ। नहीं हम एकरा पैछब, नहीं हम अपना घर में एकरा ल के जाइब, जहने ते हम अपना मन से एकरा बियाह केलिए ना तहने ते घर से एकरा बाहर ल के जाओ, जतऽ मन होत ततऽ ल के रहब, एहि घर में नहीं है अहाँ लगी जम के। ए, हम एहि घर से नहीं, हम अपन कनिया के कतौ नहीं ल के जेबै बुझलिए, जते अहाँ के एहि घर में हक हबे ने ओते हमरो है बुझलिए, हम एहि घर में रहबै, देखै छी के हमरा रोक ले है। अच्छा ठीक है, अहाँ हमर बात नहीं मानबै ना तऽ हमहूँ जाइ छियै टोला में, चारि आदमी के लाबै छी, भल भल आदमी के पंचायती बैठबै छी, तब हम अहाँके इज्जत कनि धज्जिया कऽ के धऽ देली ने तऽ फेर करब, नहीं सुबले खा के घर से हम धक्का मारि के निकालेब तऽ हमरो नाम बिजली नहीं, से ठानि लू अहाँ। चलू ये बौआ, चलू। हम ओकरा जरे फरिएबै। नहीं नहीं, आब हमरा तऽ एक रत्ती टेंशन नहीं होय हवा, अहाँ चलि एली नहीं होते लू तऽ चलू। चलू। कोन फुटा के कथी बुझाय है? एते आसानी से बिजली हाथ पर हाथ धऽ के बैठल रहतै? आँय, ओकरा तऽ हम बाप से इलाज करबा के धऽ देबै। ई सब है तऽ कथी जे जे मन होतै से से करतै। आँय भौजी, केना एते पिताल छी, कथी भेला? की कहू हम अहाँके, हम पागल भऽ जेबै, ई सब हमरा जिया नहि देतै। ए भौजी, अहाँके कथी भेला से अहाँ पागल भऽ जेबै? ये बौआ, उ गोर फुटा है बंटा पोठिया से कता कहाँ चोरनिया ही के उठा के लाइब लेले है घर, मंदिर में बियाह क के लाइब लेलकै ग। हाँ, ओइ चोरनिया जोरे बियाह कर लेलकै? आये भौजी, अहाँ तऽ कहली हमरा से बियाह करा देबै पोठिया जोरे, तो चोरनिया जोरे केना बियाह कर लेलकै? याय कोनो हम बियाह करा देलियै? उ गोर फुटा बंठा तऽ अपने मन से केलकै ग, उ तऽ हमरो साथ छल केलकै, हमरो विश्वास के साथ खेललकै उ। अहीं कहू तऽ बौआ, हम ओकरा नेनटा से पोसलियै पाललियै, कहलियै हमर देवर जर होतै जुआन होतै तऽ अपना पसंद से लड़की खोजि के बियाह शादी करब, बैंड बाजा बजबै, पूरा टोला में भोज खियाएब, नाचब गाबब झूमब। सबटा सपना पर पानी फेर के धऽ देलकै बंठा बौना कर फुटा। हमरा कथी कहै छी अहाँ? ए भौजी, अहाँके तऽ सपना टूटबे कयलै, और साथे साथे तऽ हमरो सपना टूटि गेल। हम कथी चलिए सोचने कि पोठिया जोरे बियाह होतै तऽ हनीमून पर जायब, घूमब फिरब दुनू प्राणी, आ से पूरा सपना तोड़ के धऽ देलकै, शीशा जकाँ चकनाचूर कऽ के धऽ देलकै हमर सपना के। ये बौआ, जेहने ते हमर सपना नहीं पूरा हुआ देलकै ने, ओहने ते हम ओकर सपना नहीं पूरा हुआ देबै। जाइ छै टोला में दूगो भर भला आदमी के लाबै, पंचायती बैठेबै, तऽ ओहि धोछियाई बेटी के घर से हम निकालबै। लू जाओ अहाँ। कथी हम जाउ भौजी, मन तऽ बुझाय फांसी लागि के हम मर जब। ये हाँ कहू ने। देखै छियै अहाँके भौजी अपना दुनू के एक्सेप्ट नहि करै है आ टोले टोले पंच ल जाइ है कहला कि पंचायती बैठेबै। ये आ देखियौ, अहाँ ओहि लागी एको रत्ती टेंशन नहीं करू। अभी अपना दुनू कोई के नहीं नया धया बियाह भेलै, भौजी ओनाहिते करतै बुझलियै, कुछो नहीं होते। आइए कोनो समाज के लोग सब कहत अहाँके कि उ छोट जाति है नहीं राखेला, तऽ अहाँ नहीं रखबै? यौ फुलझड़ी, अहाँ कैला टेंशन लै छी से कहू तऽ? यौ हम राजी छी ने, हम अहाँके राखब, समाज अहाँके नहीं राखत बुझलियै। ये डर तऽ हमरा एहि बात के है कि अहाँके घरे के लोग हमरा एक्सेप्ट नहीं करे है, तो डर नहीं लगता है? क्यों फुलझड़ी, भले भाभी पिता है लेकिन ओते खराब आदमी न है, वो बात अहाँ हमरा पर छोड़ दियौ, हम भाभी के मिला लेबै बुझलियै। देखियौ पोठिया, उ भले खराब है चाहे बढ़िया है, आ उ हमरा जे आँखि देखाइत नहीं तऽ हम सहे वाला नहीं छियै। देखियौ फुलझड़ी, अहाँ तऽ एक रति बाते नहीं बुझै छियै, बचपने से उ हमरा बहुते कहने, उ हमर भौजी ने माय है बुझलियै। आ दूगो बात उ जे कहियो देत तऽ अहाँ कथी सह नहीं सकबै? आँय ठीक है, अहाँ कहली तऽ ओकरा हम कुछो नहीं कहबै, आ उ आगू भऽ के कहतै तऽ हम पाछू भऽ के तऽ कहबे करब, ओकरा हम छोड़ि देबै? ये नहीं कहत कुछो वो बुझलियै, अहाँ पहिने कैला कहि दै छी तऽ कहबे करतै, हम भाभी के समझा देबै नहीं। अच्छा ठीक है, उ हमरा जब कुछो नहीं कहतै तऽ ओकरा हम कैला कुछो कहबै? कथी हम घोड़ा घोड़ी के माउस खैने छी ओकरा जरे हम झगड़ा करे जेबै? आँय हाँ तऽ से याद कैले रह। भाभी नहीं एलै घरे? कहाँ एलै अभी तक घरे? कए महीना पर शहर से एलियै है, ई गाँव के तऽ रहै से नक्शे बदलि गेल है। बरसात में सबके एक दिसन से घर ढहि गेल हमरा गेल। ई गाम घर में देखियौ कते जे छै जंगल जकाँ बुझाइ है, साफो उफो नहि करै है। ओनाहिते सब छोड़ि दै है, घर दुआर के निमन जकाँ बनौतै, केहनो लगै है देखैमे राखतै। कनिया, कनिया, ए कनिया, दुलारी, गे दुलारी। हाँ क्या चाहे त हला पारी छा बाबू छा, हाँ कभी आइल? हाँ अखन तऽ अबिते छियै। बाबू कर लगे आ छा। खुश रह बेटी। आगे ओते हल्ला करै छियौ, कोइ नहि बजै छलियै। कनिया कतऽ गेल हौ? ओ बाबू, खरे खरे के तो बात करबा, ला ना कुर्सी, कुर्सी पर बैठा ना। हाँ ला ना बैग उठा ले। सनेस ले लो। हाँ हाँ गे, एहिमे 1 किलो मिठाई हो। दुलारी, हम तऽ कते दिन पहलियो, केना छै तू सब? आ कनिया के नहि देखै छियौ, कतऽ गेल हो कनिया? हाँ हम तऽ ठीके छियै, हमरा से नहीं भौजी दिया नहीं पूछा, भैया से पूछा गा जा। दुलारी, एना केला बची गए, कुछो भेलै या? भैया ने भौजी के मन चढ़ा के धऽ देनी, यहाँ कहाँ रही है, खाली नहरे रही है। अरे नहिरे में रहे है तो अते दिन तोरा हम फोन केलियो तो कहियो कहला का कहिते तब न हम बुझते, आ तब छोड़ा के देखतिए हम। तोरा हम कथी कहिया, तू बाहर में काम करे छल, हाँ घर के बात कहते तो तोरा टेंशन टेंशन नहीं भऽ जेतौ, ताहि दुआरे हम नहीं कहै छलियै हँ। अरे हमरा टेंशन होते आ कुछो होते, घर के बात छलै तऽ छुपा के केना रखली? घर के बात नहीं जे अपना गार्जियन के नहीं कहल जाए। आ तू जे जर जबान भऽ के अकेले जे सब काम काज करै छी, उ निमन बुझाय तोरा? बाबू तू एहि सबके लागी ने टेंशन नहीं करा, हम अकेलो रह सकै छियै घर में। अच्छा ठीक है बेटी, तू चिंता नहीं कर, अपना मन से जे मन हो से करे ना, तो देख लिए तू जीवन में दुनू प्राणी में से केकरो हम खोजन जेबे, कहियो हम घुरि के ओकरा चिंता करी। हो बाबू तू ऐसे केला चिताइ छा, थाकल छा, चला ने नाश्ता बना दियो, कथी खेबह? धू कथी खाऊ, अबिते अबिते तेहन बात तू हमरा सुना दिला ने, हमर तऽ माथा नहीं काम करिया। हो बाबू एकरा सबके चर्चा छोड़ा, एगो बात कहत हो, भैया के तू बियाह कैल हो तो पुतोह ने तू ठका गेल छ, एक नंबर के कोढ़िनिया चल लय आयल खाली नैरे भऽ के काम करे के दुआरे। हाँ गे बेटी तू ठीके कहै छी, पुतोह में वास्तव में हम ठका गेली। आ ई जे सार जे तोहर मौसा सबटा ऊ करू नी। आई हो तू नहीं जाने छ मौसा के अंदर पीबा है, जे दारू पिया दे एकरे बात करे लगैत रही है। अच्छा छोड़, जे होय के छले से भ गेलै, बैग भारी लगत तो धर रहिए। आ रोटी तरकारी कनी बना, हम कोठा धोने छी। अच्छा ठीक है हम बना दै छियै।